तोरा दुख के बेर में तोरा संग साथ में ए केदली जंगल के इला तोरा ओई बात के याद छ? ज्योति बाबा कल के सरकार सुनो ने, जई समय में यहाँ हमारा दुख लिखने रही कंचन शरीर के तोड़ देने रही, कोढ़िया शरीर बनने रही। आ 12 बरस के लिए केदली जंगल हमरा यहाँ लिखने रही। आओ भगवान ठाकुर जी अहाँ के दुख भोगई न कोढ़िया शरीर लैके हम केदली जंगल आबे रहिए। तो वही दुख के बेर में समाज के लोग हमरा से भेंट करे के लिए नहीं अले रहे। केदली जे आवे रहिए तो my डरिया तक कानैत रह गेलै। आ बियाही नारी पोपी के सीमान पर अलै, आ झायल मंजीरा ने गहबर भेजलिए। बियाही नारी लौट के नहीं अलै। आशा देखलिए, आशा से निराश भए गेलिए, आ तब हम केदली जंगल के बाट धै लेलिए। वह दुख के बेर में बहिन जैमै तक दुआर दुआर हम चंपा पूर गेल रहिए। आओ भगवान ठाकुर जी दुख के बेर में बहिन के द्वार गेलिए, मन में सोचलिए 12 बरस के लिए भगवान हमरा केदली जंगल लिखने चहो में कोढ़िया शरीर बना के कौन ठीक छे शरीर के, केदली में हम जिंदा रहबै कि मर जेबै। एक बेर जाय छी सहोदरी बहिन से मिल लेबै आ तब हम केदली जंगल चलि जेबै। आओ बहिन के द्वार गेलिए, बहिन जैमै ते हमरा कोढ़िया शरीर के देख के सुइरी साइज लेलकै परसौती के रूप धारण कै लेलकै। ठाकुर जी बहिन जैमै हमरा कोढ़िया शरीर के देख के सोयरी साइज लेलकै, बहिन परसौती के रूप धारण कै लेलकै। नौरी के द्वारा घोड़ा घोड़सार में लिद्दी के बिछावन देलकै, फुच्ची में जाल भेज देलकै, खप्पा में घोर सतुआ बहिन भेज देलकै। आओ भगवान ठाकुर जी दुख के बेर में बहिन जैमै त हमर घोर अपमान कैलकै। ओ अपमान पर कहलिए गे बहिन अपमान कैले त कैले, लेकिन ए दुर्बल भाई से एक बेर मिल ले, आ तोहर भाई केदली जंगल चलि जेतौ किया त तोहर भाई विधाता के टारल परमात्मा के डांग मारा, तोहर भाई केदली जाय छो। बहिन एक बेर मिल ले, हम केदली जंगल चलि जेबो, तोरा द्वार में रहे ने नहीं लियो। लाख चिल्ललियै, लाख कहलियै, लाख विलाप कलियै, लेकिन बहिन जय में चंडालनी हमरा से भेंट नहीं कलकै। जय हो। सबे सहाय सबल के निबल ना को सहाय, पवन जगा बतयाग को दीप ही देत बुझा। बुझा। सबे सहायता सबल की निबल ना को सहाय, पवन जगावत आग को दीप ही देत बुझाए। सब सहायता करे छे मुहगरे लोग के बाबूजी, सबले लोग के, बड़के लोग के, निबल न को सहाय यानी गरीब के सहायता करे वाला इस संसार में कोई नहीं छे। जना उदाहरण दिलखिन, उपमा दिलखिन, यह कोनो गांव में एक घर में आग लाग जाए, अगर ओई जगह पवन बयार हवा आ वायु चले लागे तो एक घर के आग पूरा बस्ती के जला सके, किया कुछ सबल छे एहि कारण। आ दीप छै निबल यानी गरीब, अभी एहि जगह दीप जल रहल छै, अगर एहि जगह हवा चले लागतै त दीप के हवा बुझा देते, बुझा देते। आओ वह हवा आग के धधका दै छै, वह हवा दीप के बुझा दै छै, बुझा दै छै। आओ वह समान ज्योति बाबा निबल रहे। सज्जन वृंद बहिन जयमैत ज्योति बाबा से भेंट नहीं कलके दुख के बेर वह दुख के बेर में हम जसोधर पंडित दोस्त के द्वार गेल रहिए, अजे दोस्ती गंगा में पैस के लगलिए रहे, हम अपन धोती दोस्त के दिलिए पहिरे ने, आ दोस्त के धोती हम पहिर लिए। जी हो। दोनों दोस्त गंगा में वचनबद्ध भेलिए जे जब तक जिंदगी रहतै ने ते दोस्ती अमानत रहतै। तो मन में सोचलिए 12 बरस के लिए केदली जंगल जाय छियै, एक बेर जाय छियै दोस्त से भेंट कए लेबै तब केदली जंगल हम चलि जेबै। तो दोस्त के द्वार गेलिए कोढ़िया शरीर लए के, तो दोस्त ओहि समय में चाक के घुमाबै रहे, यानी मिट्टी के बर्तन बनाबै रहे दोस्त ओहि समय में। दोस्त के द्वार के लिए कोढ़िया शरीर लए के, दोस्त जहिना हमर नाम सुनलकै जे दोस्त कोढ़िया शरीर लए के हमरा द्वार आबै छै, तो दोस्त चलते चाक के छोड़ि देलकै आ घर में जाके जो दोस्त छिप गेलै। लाख चिल्लियै लाख करुण करंदन विलाप कैलिए हो दोस्त, तोरा द्वार में रहे न एलिया ये। भगवान हमरा 12 बरस के लिए केदली जंगल लिख देलकै। भगवान के दुख भोगे हम केदली जंगल जा रहल छियै, एक बेर दोस्त मिल लाए दुर्बल दोस्त से आ दोस्त तोहर केदली जंगल चलि जेतौ। लेकिन दोस्त हमरा से भेंट नहीं केलकै। दोस्त घर से निकल के अयलै, हमरा दांत फटकार कए के आ द्वार से नीचा कए देलकै। जय हो। हमरा कहलकै रे कोढ़िया, भगवान जे तोर कोढ़ी शरीर बना देलको ते एक जगह न रहबी कोढ़िया रे, कि गाम गाम भेल गुरबी कोढ़िया रे, भाग हमरा द्वार से जल्दी। ठाकुर जी दुख के बेर में दोस्त जसोधर पंडित हमर नहीं भेटे। कपटी मित्र नहीं चाहिए, जय हो भगवान। पीठ पोछ बात लेत, आगे राह चढ़ा के पाछे से धोखा दे। कपटी मित्र कपटी